स्वच्छ एवं स्वस्थ मनोरंजन हेतु सब्सक्राइब करू चैनल अपन मनोरंजन आ लेटेस्ट वीडियो अहाँ लग सबसँ पहिले पहुँचे ताहि हेतु बेल आइकन के अवश्य दबाउ। ई लंगटहबा कतऽ अबैया? कपार चटि लेतै मास्टर साहेब के बुझाइया आइ। ऐ मास्टर कतऽ छौ? हमरा किया बजेलक हौ? जो न क्लास में छथिन, आइ तोरो पता चलतौ रे बच्चा। धौरो बुढ़बाक, आइ मास्टरवा के पानि नहि पिया देलहुँ तऽ हमरो नाम रविया नहि। सर प्रणाम। आनंद रह। हम कोनो अहाँ जकाँ मोगिया हवा छी जे आंगन में रहू। अरे कहलियौ आनंद रह कि आंगन में रह पगलवा। तोरा एते देरी कतऽ लागि गेलौ रे? यौ मास्टर, रस्ता में एक गोरा के 100 रुपया हरा गेलै ताहि देरी लागि गेलै। अच्छा अच्छा, तऽ तू रुपैआ तकै में ओकर सहायता करै छलही। लगैया तूहू सुधरि गेले रे। धौरू मास्टर, ऊ बात नहि छै। तऽ कोन बात छै रे? ऊ 100 रुपया पर हमही ठाढ़ छलियै आ सब बापूत अन्नी सँ अन्नी, अन्नी सँ अन्नी ताकै छलै आ सब रुपया ताकैत ताकैत थकि कऽ चलि गेलै। तखन हम रुपैआ लऽ के चलि एलहुँ। बुधियार छी ने हम। धुर लंगटहबा, तू कहियो नहि सुधरमे। सुन, तोरासँ किछु बात करबाक यऽ। जे बात करबाक यऽ से जल्दी करू, हमरा टाइम नहि यऽ। आइ टायल गुल्ली के मैच छै, सबके पदा पदा भरेबै। पा पा। ऑफिस में चल। ठीक छै सर। अबै कुर्सी पर बैठ। तुरंते बैस दै छी माँ साहेब। देखी, पढ़ि लिख कऽ लोक बुधियार बनै छै ने। तऽ हमहूँ तऽ बड़का बुधियार छी ने यौ। देखी, लोक सब पढ़लकै लिखलकै तब ने चाँद पर चढ़ि गेलै आ तू बुड़बक्के रहमे। धौर सर, सब चाँद पर गेलै, हम सूरज पर चलि जेबै। सूरज पर चलि जेबही? सूरज आगि के गोला छै, जरि कऽ भस्म भऽ जेमे। धुर, हम कोनो अहाँ जकाँ बुड़बक छी? दिन कऽ जेबै तखन ने जरि कऽ भस्म हेबै। हम तऽ राति कऽ जेबै। हे ब्रह्म बाबा, ई कोन मनुख छै हौ? सुन, हम तोरा प्रश्न पुछबौ आ तोरा उत्तर बतबै के छौ। सर, उत्तर तऽ हम बिना प्रश्न पूछने बता देब। से कोना रौ? अहाँ कोन मुँहे बैसल छी? दक्षिण मुँहे। तऽ उत्तर अहाँके पाछू भेल। हे भगवान, बाप रौ बाप। की भेल सर? भगवान कक्का के किए शोर पारै छी? बड्ड जरूरी ये तऽ मोबाइल पर बतिया लियन यौ मास्टर। रे चुप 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 अलबटहा भंगतरहा, नहि तऽ कपार फोड़ि देबौ। हम सवाल पुछबौ आ तोरा जवाब दै के छौ। ठीक छै, पूछू पूछू। तोहर बाबू तोरा 10 गो रुपया देलकौ आ ओहिमे सँ तू 5 रुपया के बिस्कुट खा गेलही, तऽ बता तोरा लग कते रुपया बचलौ? अहाँ के क्रिया एको रुपया नहि। अहि रौ बा, से कोना रौ? माँ साहेब, हमर बाबू बड़ कंजूस छै। 10 रुपैआ मंगबै तऽ 5 गो रुपैआ देतै आ 5 रुपैआ के बिस्कुट खा लेबै तऽ अहीं कहू हमरा कते रुपया बचतै? नहि बचतौ, नहि बचतौ, ठीके नहि बचतौ रे। चल दोसर सवाल के जवाब कह। पूछू न मास्टर। मानि ले 2 रुपैआ में 1 किलो आम दै छै तऽ 4 रुपैआ में कै किलो आम देतै? 50 किलो। 50 किलो? से कोना रे? अहाँ कहलियै 2 रुपया में 1 किलो आम मानि ले, तऽ हम अहाँके बात मानि लेलहुँ, तऽ अहूँ हमर बात मानि लिअ ने। 4 रुपैआ में 50 किलो आम। बाप रे बाप, ई छौड़ा तऽ हमरा पागल कऽ देत। रे सार, तोरा दिमाग में भूसा भरल छौ रे। मास्टर, पहिले किया ने कहलहुँ यौ? हमरा बाबू के 5000 के नुकसान कऽ देलियै। से कोना रे? काल्हे हमर बाबू महींस ला भुस्सा कीन लेलकै। रे पगलवा, आब जे सवाल पूछै छियौ से ठीकसँ जवाब दिहें, नहि तऽ नानासँ भेंट करा देबौ। अहाँ ओझा भगत छियै यौ मास्टर। की मतलब? हमर नाना तऽ कहिया ने मरि गेलै। जल्दीसँ भेंट कराउ ने यौ मास्टर, अहाँके बड़ गुण मानब। चुपचाप बैठ, नहि तऽ बड़ मारि मारबौ। अच्छा बता, दरभंगासँ पटनाके दूरी 200 किलोमीटर छै। एगो रेलगाड़ी 1 घंटामे 50 किलोमीटर चलै छै, तऽ रेलगाड़ीके पटना जायमे कै घंटा लगतै? 10-15 घंटा। से कोना रौ? गाड़ी टीशन पर रुकतै नहि आ सब ठाना लाइन क्लियरे रहै छै आ कतौ लेट नहि लगै छै यौ मास्टर। सार, तू सीधे भागि जो, नहि तऽ वध कऽ देबौ वध। मास्टर, आब हम सवाल पूछब। पूछ ले, तू पूछिए ले। सोमना के माय कहै छै कि सोमना एहि दुनिया मे सोम दिन कऽ एलै, तैं ओकर नाम सोमना छै। आ मंगला के माय कहै छै कि मंगला एहि दुनिया मे मंगल दिन कऽ एलै, तैं ओकर नाम मंगला छै। आ बुधना के माय सेहो कहै छलै बुधना बुध दिन एलै, तैं ओकर नाम बुधना छै। तऽ हमर नाम रविया किया छै? तू एहि दुनिया मे रवि दिन कऽ आयल हेबही, तैं तोहर नाम रविया छौ। धौर बकलोल मास्टर, एतबू नहि ज्ञान छ? रवि कऽ सब कुछ बंद रहै छै, तऽ हम कतऽसँ आबि गेलियै? रौ हमर बाप जान बकच दे। तू मूड़ी रगड़ैत रह आ हम चललियऽ।